किछु दिन पहिने धरि घनिष्ठ सम्बन्ध रहल दुनिआके सबसँ शक्तिशाली नेता डोनाल्ड ट्रम्प आ एहि संसारके सबसँ धनिक व्यक्ति एलन मस्क बीचके सम्बन्ध एकाएक घृणापूर्ण अवस्थामे परिवर्तन भऽ चुकल अछि। डोनाल्ड ट्रम्प आ एलन मस्क बीचके सम्बन्ध एके बेर एहन निजी स्तर धरिके घृणापूर्ण व्यवहार धरिके सम्बन्ध परिणत भेलाक बाद विश्व भरि चर्चाके विषय बनल छै आ एहिके कारणसँ विश्व भरि असर पड़तै सेहो कहल जा रहल छै। सब गोटे के स्मरण हैत जे डोनाल्ड ट्रंप आ मस्क बीच के मित्रता के उदाहरण विश्व भरि देल जाइत छलै। कतेक गोटे तऽ हुनका सबके जय वीरू के दोस्ती जकाँ सेहो संज्ञा दैत छलै। मुदा एकाएक डोनाल्ड ट्रंप आ एलन मस्क बीच के स्नेह में ब्रेक लागल छै, अर्थात ट्रंप आ मस्क बीच ब्रेकअप भेल छै। आखिर कारण की छै? किछु दिन पहिने डोनाल्ड ट्रंप एकटा बिग ब्यूटीफुल बिल कहि कऽ एकटा बिल अनलखिन जे खर्च संबंधी ओहिमे व्यवस्था छलै। ओ बिल अनला के बाद में मस्क अतेक निराश भेलखिन जे एकटा निकाय बनाओल गेल छलै खर्च कटौती संबंधी डीओजी डज, ओहिके छोड़ऽ धरि के स्थिति में पहुंच गेलखिन। एहि ऐन के लऽ कऽ दुनू गोटे बीच मनमुटाव बढ़ला के बाद में सौहार्दपूर्ण अवस्था में पत्रकार सम्मेलन कइये कऽ दुनू गोटे मित्रता समाप्त भेल घोषणा केने छलखिन। अतः धरि सब चीज ठीक छलै, मुदा जखन जर्मनी के चांसलर अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप संगे भेंट वार्ता के लेल ओवल ऑफिस में पहुंचलखिन तऽ मस्क पर टिप्पणी कऽ देलखिन। ओ कहलखिन जे हम मस्क सँ निराश छी, हम ओकरा बहुते सहयोग केने छी। जखन ओ प्रतिक्रिया देलखिन ओहि के बाद में प्रत्युत्तर में सामाजिक संजाल एक्स पर एलन मस्क सेहो डोनाल्ड ट्रंप पर प्रहार केलखिन। बात एहिठाम से बिगड़लै, दुनू गोटे ओहिके बाद में एक दोसर पर व्यक्तिगत रूप से टिप्पणी करक से पाछा नहीं पड़लखिन। 2024 के अमेरिकी राष्ट्रपति के निर्वाचन के जे प्रचार प्रसार चलित रहे ओहि समय में दुनू गोटे बीच मित्रता भेल रहे। मित्रतो एहन जे जय वीरू के दोस्ती जकाँ। दुनू गोटे बीच के मित्रता ओहि समय में भेलै जखन प्रचार प्रसार के क्रम में डोनाल्ड ट्रंप पर हत्या के प्रयास स्वरूप गोली प्रहार भेल रहे। ओहि के बाद में दुनू गोटे बीच मित्रता बढ़ल रहे आ ओहि के बाद में डोनाल्ड ट्रंप के प्रत्येक निर्णय में हुनका सहभागी कराओल जाइ छलै। हुनकर शपथ ग्रहण समारोह में सेहो मस्क उपस्थित रहथिन, संगे ओवल ऑफिस में सेहो हुनका लेल अलगे कुर्सी राखल जाइ छलै। प्रत्येक पत्रकार सम्मेलन में हुनकर उपस्थिति रहै छलै। मुदा एकाएक जखन ई बिग ब्यूटीफुल बिल आनऽ के अमेरिका के सरकार जे तैयारी केलकै ओहि के बाद में मस्क नाखुश बनि गेलखिन। कहल जाइ छै जे डोनाल्ड ट्रंप जे ओ बिल आनै छलखिन ओहि बिल में ईवी कार सब, ईवी व्हीकल सब, जे विद्युतीय गाड़ी सब छै ओहि में देल जाय वाला छूट के समाप्त करऽ के आ सुविधा के समाप्त करऽ के व्यवस्था कयल गेल छलै। सब गोटे के बुझल अछि जे टेस्ला के मालिक एलन मस्क छथिन। यदि ओ बिल अबितै तऽ टेस्ला के कारोबार पर निश्चित रूप से प्रभाव पड़तै। यह सोचि कऽ मस्क डोनाल्ड ट्रंप संगे नाखुश बनलखिन आ हुनका से अलग होबऽ के एकटा निर्णय पर पहुंचलखिन। आब आबि कऽ दुनू गोटे बीच के संबंध अतेक खराब भेल छै जे डोनाल्ड ट्रंप मस्क के पागल धरि के संज्ञा दऽ चुकल छथिन। इम्हर मस्क सेहो रुकब के नाम नहि लऽ रहल छथिन। जखन डोनाल्ड ट्रंप कहलखिन जे मस्क के कंपनी के देल जाय वाला संपूर्ण सरकारी कार्यक्रम सब आ संग संगे सब्सिडी सबके अंत करऽ के हम विचार कऽ रहल छी, एहिसँ अगिलका राष्ट्रपति जो बाइडन ई किया नहि केलखिन ताहि पर हमरा हंसी आबि रहल अछि, एहि किस्म के जखन अभिव्यक्ति देलखिन तऽ मस्क सेहो हुनका पर प्रहार करैत कहलखिन जे ट्रंप पर महाभियोग लगाबक चाही आ अमेरिकी उपराष्ट्रपति जे डी वांस के आब नया राष्ट्रपति बनेबाक चाही से एकटा अभिव्यक्ति देलखिन। आ संग संगे ओ नया राजनीतिक पार्टी अमेरिका में आवश्यकता अछि वा नहि ताहि के लऽ कऽ सर्वे सेहो करलखिन, जाहि सर्वे में मस्क के फेवर में परिणाम आयल छै। 20 लाख से बेसी गोटे ओहि सर्वे में सहभागिता जनौलकै। एक्स पर चलाओल जे ओ सर्वे रहै ओहिमे 80.7% व्यक्ति हाँ अमेरिका में नया राजनीतिक दल के आवश्यकता छै से प्रतिक्रिया देने छै, तो 19.3% व्यक्ति नहि कहि कऽ जवाब देने छै। एहि हिसाब से इहो अनुमान लगाओल जा रहल छै जे एलन मस्क आबऽ वाला दिन में स्वयं राजनीति के मैदान में तऽ नहि कूदि सकै छथिन, सेहो चर्चा चलि रहल छै। किया तऽ डोनाल्ड ट्रंप स्वयं एहिसँ पहिने एकटा अरबपति आ कारोबारी छलखिन आ हुनके रास्ता पर तऽ मस्क नहि चलथिन सेहो अनुमान लगाओल जा रहल छै। मुदा अखन के लेल डोनाल्ड ट्रंप आ मस्क बीच के जे मित्रता के उदाहरण देल जाइ छलै, आब आबऽ वाला दिन में दुश्मनियों के उदाहरण देल जेतै सेहो कहल जा रहल छै। अखन जे छै से डोनाल्ड ट्रंप आ एलन मस्क बीच के जे ब्रेकअप छै एहि के चर्चा विश्व भरि चलि रहल छै।